नमाय ओम नमाय ओम अंडा देवाय ओम अंडा देवाय ओम चूजा देवाय ओम चूजा देवाय ओम फराय नमः ओम फराय नमः ओम फराय नमः ओम फराय नमः ओम उसनाय नमः ओम उसनाय नमः ओम तराय नमः ओम तराय नमः ओम खियाय नमः ओम खियाय नमः ओम बच्चा नमाय नमः ओम बच्चा नमाय नमः ओम बच्चा नमाय नमः ओम बच्चा नमाय नमः। प्रेम से बाजू अंडा देवा की जय हो। मुखिया जी हाँ चोन है हमर कनिया जे है रोज ताना मारे छल बुझलियै जे कोनो काम नहीं करे है कोनो धंधा नहीं करे है बुझलियै हाँ रोज गाड़ी गलौज सुने पड़े है ताहि दुआरे हम नया धंधा के शुरुआत केलहुँ हँ। हाँ तो ई तो बढ़िया बात है कि धंधा कोनो हाँ कर ले शुरुआत कर ले ताहि दुआरे अहाँ के बजा कऽ आ एहि धंधा के शुरुआत करबाक लेल एहि अंडा के फोड़ के उद्घाटन करियौ बुझलियै। चल चल नी हाँ ई तो हमरा दुनू प्राणी के सपना है जे नीक घर बने बुझलियै ना अपन धंधा जो चलते हाँ जब फैक्ट्री खुल जतै तो हमरा निखा साड़ी आने पियरका साड़ी नहीं निक लागे छै। हे अहाँ के देव अथी वाला बनारसी साड़ी साड़ी आनि देब चश्मा आनि देब हैं आ निखा लिपस्टिक आनि देब आ परस सेहो देब अहाँ के परस परसो आनि देब। देखै छियै ने चूड़ी के हाथ में पहिरने छियै हाथ में नहीं पहिरने छियै। सबसे पहले तो अपन मोटरसाइकिल के हटा देबै। रोचन है कनिया के सिनेमा दिखाई दिया लहरिया सराय में उ देखा देबै। सबसे पहले ई पुरना वाला मोटरसाइकिल हटा देबै किया तेल बड पियै है। पैसा तो हमरे रखले देबै ना नया वाला पेंट बदला दे नया वाला पेंट मंगवा दे। ठीके कहै छौ नया वाला बुलेट जे है से वाला खरीद की हां नहीं फाइजर बुलेट नहीं बुलेट का आवाज नहीं निकला हमरा। मुखिया जी के फटफटिया राजदूत वाला खरीद देबै मुखिया जी का। हां हां मुखिया जी अहूं को खरीद दे। अच्छा ठीके छै मुखिया अब अहाँ जे है अंडा के फोड़ के उद्घाटन करबै बुझलियै। अच्छा हैं हां किया त लोक जे धंधा खोले छै पहले मुर्गी पालन वाला अस्थिर से बाजू अस्थिर से बाजू मुर्गी पालन वाला क्यों सुन जा हैं सुन जा। हां ठीक है त मुर्गी पालन में धंधा खोले छै लोक बच्चा लबै है हैं ओइ बच्चा के पाललक पोसलक ज्यादा खर्चा भ जाय ओइ में। हां आ हम सबसे छोटा हिसाब से निकाललहुं है धंधा के शुरू करे के लेल छोटा सा हैं शुरुआत से मतलब है अंडा के फोड़बै एहिमे से बच्चा निकलतै बुझलियै तब बच्चा के पोसबै एहिमे से जे फोड़ के बच्चा निकालबै तऽ सस्ता पड़ै है आ निकलल बच्चा जे अहाँ के लेबै ताहिमे महगा पड़ै है। ताहि दुआरे हम जे है छोटा दिमाग से सोचलहुँ हन कि पहले 0 पॉइंट से शुरू करी। हमरा कहलखिन रहे जे हम 0 से शुरू करब तऽ बुझबे नहि केलियै कथी 0 से शुरू करतै आप बुझलियै हम बुझलियै। हां अंडा फूटते में से बच्चा निकलतै बुझलियै ई भ गेलै कंपनी के शुरुआती कार्यक्रम। अहिना ने अंडा फूटते बच्चा निकलते फेर अंडा हेतै फेर बच्चा हेतै फेर अंडा हेतै अहिना हमर भरि घर भइतै मुर्गी फारम। तब ना कहै छै कि अंडे में अंडा है अंडे में दुनिया है अंडा गोल है दुनिया भी गोल है। हाँ सुन ना हाँ शुरुआत जल्दी करना जल्दी ला ना हम शुरुआत कर दै छी उद्घाटन कर दै जल्दी फोड़ू ना विलंब किया करै छियै। रहू ना बच्चा अखनी रुकू ना पहले प्रणाम करबै तब। नहीं नहीं रहू ना बच्चा निकल के भाग जेतै कतौ दोसर अंगना त पहले पकड़ू ना उ कार्टून के त लियो ना कखनी से कहै छै कार्टून के ओरिया के धेने रहू। अरे जखने जखने मुखिया जी फोड़थिन हां आ की बच्चा के यहाँ झापि देबै। हां चप से ने झापि देबै नहीं त बच्चा दोसरा अंगना चलि जेतै डाइन जोगिन ओइ बच्चा के क देतै हैं विकलांग भ जेतै विकलांग भ जेतै पोलियो मार देतै फिर अपना कंपनी में बाधा भ जाय। हां ताहि दुआरे बच्चा के ओरिया के रखे ओकरा पोसि पालि के जवान करबै अंडा से फिर बच्चा होते फिर बच्चा से अंडा होते फिर अंडा से बच्चा होते करते करते दुनिया के बच्चा भ जेतै घर भरि जायत अपना सब भ जायब राजा। एकटा बच्चा निकलते कि दूटा कि बहुते आँ केटा बच्चा निकलते? अरे एहिमे से दूटा निकलते। दूटा? हाँ। अच्छा चलू ठीके छै। एमे भाई तन दूटा? हाँ दोनों निकलते मर्दावा मौगी होई। दोनों भाई त ना? हाँ बच्चा के मूड़ी नहीं झापाए। अच्छा ठीक छै। मतलब मूड़ी नहीं चपाए। अच्छा बुझली? हाँ। ठीक है मुखिया जी। ओना तो फोड़ू अंडा। दुश्मन छै। हां, और या कहां अंडा के फोड़बै, बुझलियै? प्रणाम कर, पहिले प्रणाम कर। रुको, ओ अंडा देबै नमः। ए नीचे फोड़ब, बच्चा के टांग हाथ न टूट जाए। भगल नहीं, मुरी न चपा जाए, नीक से फोड़ब, टांग हाथ न टूटाए, विकलांग न भ जाए। ए मुखिया जी, ओरिया के फोड़बै, धन्ना के चौपट भ जाए। हां, ओरिया के फोड़ब। हां, धन्ना न आओ। मार दिए। हां, जखने निकलते तुरंत तुरंत लोक लेना छै, अस्थिर से अस्थिर से। हां, लगाओ लगाओ। मुरी चपा त मुरी। ए इधर भागते त हम धो लेबै, उ धो लेबै त तू धो लिहे। हां, नीक से फोड़ू। हां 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 हां, ए हां हां, मुखिया जी नीक से फोड़ब। धो लियो, धो लियो, धो लियो, धो लियो। लूट गेलौ गे, बर्बाद भ गेलौ गे, बर्बाद भ गेली। ई कथी छियै यौ? ई कंपनी के बारे में कते हम सोचली, बर्बाद में से बच्चा एको गो निकाले, खाली लेर पोटा निकल रहल है। हे भगवान, आज की हेतै यौ? आब कतऽ से साड़ी हेतै ललका? ई मुखिया जी बुझायो अब सगुन हाव का, इहा अब सगुन है अपना कंपनी में। हम कहना चलू ने एकरा से उद्घाटन नहीं करबे भाई। उद्घाटन करबे ली, देखी कहां अंडा में से बच्चा भाग गेलै से नहीं छै। भगवान, पाई गए हम आबै छ अंडा वाली लंग से। अंडा वाली छियै? ए अंडा वाली। हां, की भेल? अहाँ जे अंडा देलियै से में बच्चा कहां निकललै? हम की करब? हां, हम की करब त? नहीं त हम गांव चूल्हा सब ढक लो ना। हम शांत भए कर, शांत भए कर। की भेल, की भेलै, की प्रॉब्लम? ई अंडा ल गेलै, आब अंडा में बच्चा। अरे प्रॉब्लम कुछो नहीं है। हां, की भेल, की कहे के मतलब ई है, अंडा देलकै ई त फिर बच्चा के देतै? अंडा के फोड़लिए बच्चा नहीं निकललै एमे से। अरे पागल, तू पहले शांत रह। अंडा त हमर कनिया न बेचै है। हां, तो मुर्गी दे है अंडा, की दे है अंडा? हम त बाजार से खरीद के न बेचै है। ओ ई सब सामान में गारंटी रहै है। गारंटी के लोग अंडा खाए है किया? एमे सामान है तब ना। हम लोग गेली फोड़ली, बच्चा नहीं निकललै। ओहि में से बच्चा केना निकलतै त? हां, त केना से बच्चा निकाले? बच्चा अंडा से निकले है। त निकले है ना, लेकिन आ उ मुर्गी न दे है। त कहां से ई अंडा लो है जो बच्चा नहीं निकले है में से? तू हमार दिमाग केला खराब कर छावना नहीं कर। पैसा पैसा रखले है। हां, पैसा पैसा देता। लोग सब कहै है कि जे अंडा दे से बच्चा दे है। तू पाई दही, पाई दही, पाई तू देबही कि नहीं देबही? रंगदारी तू करबही? तू सामान सब तू केला छीटे छलिए ना केला के लिए? रंगदारी हम नहीं कहै छी, रंगदारी अहाँ के कनिया कह रहल बनबही, हीरो बनबही तू। ए बाला बाला रहने मारू, तू हीरो बनबही। देखबी तू मुझे कथी पूछे? ये बाप के के कहां के लगे? के भुखिया के भाई तोरा कथी है? के बाप के करे के फुलिया के बाप ये मार के मरल है के मार के। अरे अरे बाप के चल मार छोड़ भाई हट के छिया, हट के रहो। हट मुखिया छिया रे, हट के मार के। ये मुझे पोते भाग क्या? कुछो न लगलो, देख लही सस्पेंस है वीडियो, सस्पेंस है। तू कन्या के देख के देख ए यहाँ रुको। अरे ई मर्दा, ई मर्दा, हां, हमरा से ई देखतै खपड़ी ये खुनिया है के, हमर मरद पे ये खुनिया है के छोड़ दी नहीं गई। ये मार छोड़ू, ये हमरा मार देला थन के। छोड़ू हमरा, मुंह के हम पकड़ दे मुंह के। ये छोड़ ना, तू छोड़ ना। झगड़ा करबे की बात का आगा बढ़ेबा तोरा और क्या? मार के बुझाई कि अकेले जनानी है त एका जे मन से कह देते दुकानदार के। हां, हाय रुको ना, ई ला के मारतै तकर त हम आ खून ये बात बढ़ जाता के कह देली। ये तेल गरम है के, चाय ठोक देबै से छोड़ू हमरा। ये तेल गरम नहीं नहीं, हम मार के खत्म कर देबै। घाव हो जेतै ओना तेल पड़ जेतै त। ओकर चिंता नहीं छै, ओकर चिंता एकरा मार देलकै हन आ घाव भऽ जेतै। ते दुआ दुआ कहलियो पीठ पर रहे। चाय ठोक देबै तोरा। अकेले जनानी के देख के छोकर मरदावा नहीं गे। डबल लागो। अच्छा ई नहीं कहीं कुछो बड़का अंडा बड़का भीतर है कनिया। हमर सामान तू नहीं छू, तू अथी कर दे। आ चुप चुप लगो। ए यहां सब ना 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 हमरा से नहीं समझा लही बहु के समझा लही। किसे दुनिया चुरकिया चुरैल हो कौन जे ये चुप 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 ना चुप यहाँ सब चुप रहो ना, चुप रहो ना। बाप रे बाप, हमरा कतौ से नहीं सब रोया दे। अरे गलती एकरो में नहीं है। ई बेचारी अंडा देलकै, देलकै कि नहीं अंडा? देलकै से। हैं? हां। अंडा फोड़लिए। हां। हैं? मुखिया जी आई में से बच्चा कत्ता भाग गेलै केकरो पता है? अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।